आब आब हो भैया भौजी सब, ठेकुआ के चटपटी खो, ठेकुआ के पानी पूरी खो, ठेकुआ के मलाई खो। हाँ हाँ, ठेकुआ नहीं झूठ बोले वाला है। हाँ, कथी कथी तोरी के तेल है, अलहू के चटनी है, हाँ बादाम है, मसाला है, नून है, तेल है, सब कुछ है। ओरिजिनल ओरिजिनल सामान भेटत ठेकुआ के दुकान में। आब हो भैया भौजी सब। हाँ गे कहिया दुकान खोल लेली? ये तिल बिखनी हे बा ठीक है। अरे सुनो तिल, हे, लिया बैठू बैठू, हमर दुकान में एलिए ने। हाँ। अहाँ हमर गहिकी भेलिए आ हम अहाँ के घरवाला भेलिए। घर वाला का ना मारबे करम। नहीं मतलब वही हिसाब से कहलिए कि अहाँ के घरवाला नहीं, लेकिन अहीं के घर वाले हेबै। हाँ। फिर नहीं नहीं, दूगो दांत टूटल और तोड़ देबे बुझले। एहि जन्म में नहीं दोसर जन्म में अहीं के घर वाला हेबै हम तिल बिखनी। हम तोरा लग भाजा खाए आयल बारे कि तू। हाँ, एने सुन तिल बिखनी, हाँ, तू आगे बा, आगे बा। एने सुन तिल के, तोहर मुका बड़ी सकत हो, तू मारे छी हमरा ने त हमरा चोट लगैया, आ चोट लग के हमरा ए बड़ नीक लगैया गो बाके, हमरा लगैया कि मारे के भाजा रह। बनेबी कि हम चल जाइयो? सुन न तिल बिखनी, तू कथी खेबे? भाजा खाओ भाजा। हाँ? चटपटे। चटपटे। हाँ। हाँ। चटपटी खेबे। सुन न तिल बिखनी, हम तोरा फ्रीए में सब चीज देबो। तिल कथी ला, बिखनी कथी है ला? सुन तिल बिखनी, हम कथी कथी तोहर गाल में ई तिल हौ ने गए बाके, हमरा बड़ नीक लगैया उ तिल, हमरा मन हिय कि उ तिल के छुबिते रहती। तू हाथ लगाए तारे। हे तिल बिखनी, हम तोरा चटपटी खिएबो, पानी पूरी खिएबो, भटमौस खिएबो, हाँ उ तेलगर तेलगर तेल खिएबो, पेट में तेल बढ़तो तब। ग ई त दिमाग चाट लेले हमर। दिमाग नहीं, हाँ। ठेकुआ के चटपटी छै, ठेकुआ के, ठेकुआ जे खाय स्पेशल चटपटी कोई बनेबे न करे। देखी मुंह ने से थूक गिरा देतै, ऐसन भाजा वाले रहतै। थूक नहीं गिरतै, पहिने पहिने चाखि के देखी ले, एक मुट्ठी चाखि के देखी तो केना है। नहीं दोसर बना हमरा लागी, दोसर दोसर बना हाँ। दे, ठीक है दोसर बना दे तोरा हम। पहिने हमर पानी पूरी चाखि ले, पानी पूरी हमर पसंद पर हो कि नहीं पसंद पर हो। फेकुआ छियै फेकुआ, फेकुआ के हमरो गहिकी के खरीद लेतै, बुझली कि नहीं के? गहकी के ना खरीदबे आइलो गहकी भाग जतौ तोहर भाषण सुन के बुझ। तिल्ली बिखने न सुन न, हम तोरा बड़ प्रेम से कहै छियौ, बुझली कि नहीं के? न सुन तिल बिखने, हे हमर चटपटी के दोकान है, हम बड़ धनिक छियै, हम एक महीना में और धनिक भऽ जेबै। सुन हम भूख से आयल बारी तोरा अंगना भाजा खाए आ हाँ। तोरे बात सुन के त हमरा भूख मर जतौ, हम चल जाबो उठ के जा। बैठ न तिल बिखने, बैठ न, हमर बात सुन न, हम ई चटपटी बेच बेच के बड़ धनिक भऽ जेबै, तू हमर से प्रेम कर ले, तोरा हम बैठ के खिएबो तिल बिखनी। हाँ तोरा भाजा के लागी तोरे संगे प्रेम करियौ। रे तू ई चटपटी बेचै छी कि छौड़ी ए, पटिया उठ बेचै? गे, उठ तिल बिखनी, उठ आय रे उठ ना गे। रे तू दोकान वाला छा कि तू के छा? हम आँय? कहाँ छोड़ी पटिया छियै गे? आय रे तू ई हम तखनु से तऽ हम आबै छी तऽ हमरा की आँखि है कि कपार है? आँय तू ई चटपटी पानी पूरी बेचै छी कि छौड़ी पटियाबै छी? हे गे काकी, हम आँय? छौड़ी नहि पटियाइ छियै, तिल बिखनी करके चटपटी खेबै तऽ तिल बिखनी के कहलियै बैठ, हम तऽ तू कोनो चटपटी बनेबी कि तू सटि के बैठ के गाल के तीर हे गे देखै काकी। छी, ई देखै छी, ऊ देखै छी, हम तोहर नेत खराब छौ, हम बुझि गेलियौ। गे काकी, तू बुढ़वा के पटिया लेबी लेकिन हम छौड़ी के नहीं पटियेबै। नहीं तो देखलिए हे गे छौड़ी गई, हाँ? तोरा दोसर दोकान पर जाई ठेकुआ बोंग मारना तोरा के चटपटी देखी खाइ आबै एकरा छै। नाक में त अइले भाजा खाए त ई भाजा कथी खाए, हमर दिमाग खोपड़ी खा लेल पूरे ई की भाजा रे खा कथी के। कहै छौ छौड़ी? हे हैं? बुढ़िया, तू ओकरे पक्ष रहल छी, जहाँ जहाँ के छौ सेहा सेहा के छी, आ हमर आ बाप बुढ़िया के आँखि में कथी पट्टी बान्हल छै रौ? हैं? हे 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 गे काकी, कथी खेबी कथी खेबी ले तोरा फ्रीए में दऽ हम कहला खा फ्री में से रे, हमरा कोनो पैसा नहीं हसे, हमरा से बेटा नहीं है कमेनार तोर फ्री में चटपटी खाइ ले। हे गे तोहर दाँत चोख नहि हो से? कहला रहते हमर दाँत चोख रे, चोख छै आ भोज छै, हमरा अपना लग छै। वो अपन अथी के गलती के पर्दा पर्दा नहीं डाल, अरे थोड़ी खेबा त खा ले, नहीं त चलबो करी एकरा लग। खाबे ना करबे, एकर दुकान में कहियो आबे ना हे गे करबे। तिल ए बिखनी छोड़ा के नेत नहीं नीक छै से हम कहि देलियो। एकर ठोपा आइ दिन से चल, एकर दोकान में आबै के काम नहि छै। केकरो आप कहबा कर फेकुआ के दुकान में न जपाब। हे। चल चल अगाडि चल। हे। चल, आइ दिन से त तोर धट बाबू। हमर- अरे जो जो चटपटी बेच बुझ गेली तोर नेट के। काकी, हे छोरी चल। हमर हमर घर खसि पड़तै काकी। हे, खसि पड़लो आ कुछो। हे। हे रे छोरा, पोछे त धैले थप्पड़ घिच ले। हे, तू त काकी, घुर के चल जो चटपटी बेचिया। हमरा पेट नहि भरतै काकी। अरे बाप छलो के चटपटी बेचने आय? तू चटपटी बेचै छी कि छोरी मके पुसलाबै छी? ठीक डहुआ कहाँ के। एगे चल बे, तू की करै छ एकर दोकान में? चल ओ न। I love you. अरे तोरी, कतऽ से चलि एलै ई बुढ़िया? नहि कहलियै तिल बिखनी के पटिया के अपन घरवाली बनेबै, आ ई बुढ़िया कतऽ से चलि हमर बीच।